आँखि भइयो कऽ छोटे सँ अंधेरा में अपन जीवन बिताबऽ बाध्य धनुषाक दू गोटे बचिया सब संसार देखऽ लगली अछि। अर्थात ओ सब सोमदिन सँ आँखि सँ देख सकै छथि। धनुषा परवाहा के बचिया सब 10 वर्षीय लक्ष्मीनिया मंडल आ 16 वर्षीय रंजीता कुमारी यादव सोमदिन सँ अपन आँखि सँ देखऽ लगली अछि। ओ बचिया सब मोतिया बिंदु रोग सँ ग्रस्त छली, मुदा हुनक घर परिवार वा कही पारिवारिक सदस्य सब ओ सब आन्हर भेल होबऽ सकबाक आ कहियो आब आँखि सँ देखऽ नहि सकबाक कहि कऽ इलाज नहि करबैत छल। मोतिया बिंदु ठीक होबऽवला रोग रहल रहितो गरीबी, अशिक्षा तथा अज्ञानता आ जागरूकताक अभाव के कारण ओ सब करीब 10 वर्ष सँ अस्पताल धरि समेत पहुँचऽ नहि सकल छलनि, जाहि के कारण सँ छोटे सँ ओ सब अन्हार में अपन जीवन बिताबऽ बाध्य होइत आबि रहल छल। हुनका सबके आँखि के रवि दिन शल्यक्रिया कयल गेल छल। लंबा समय धरि मोतिया बिंदु के इलाजे नहि करा कऽ दिन राति के समेत फरक छुटियाबऽ नहि सकल। ओ सब सोमदिन आँखि सँ पट्टी खोलला के बाद अपन ई संसार देखऽ लगली अछि। खोल खोल देखै छियै, देखू तऽ देखै छियै। क्या गौरी है? 5 गो। आब? 2 गो। आब? आब देखू तऽ क्या गो है? 3 गो। अभी? 5 गो। देखू तऽ हमर हाथ देखै छियै, एकरा उठ कनि उठा कऽ देखू ने, हमर हाथ देखै छियै? क्या गौरी छै अभी? आब? आब? 5 गो है। ऐसे तऽ नहि देखै छियै आँखि से। 16 वर्षीय बचिया रंजीता के माय जन्मला के 4-5 वर्ष के बाद अपन बेटी आँखि सँ देखऽ छोड़ने बतौली अछि। करीब 1 दशक के बाद बेटी आँखि सँ देखऽ लगला के बाद ओ खुशी सँ गदगद छली। बड़ खुशी छी, बड़ बढ़िआँ। बौओ खुशी है, बौआके मम्मियो खुशी है। बौआ देखै छलै, 16 बरस भऽ गेलै ने, तऽ 5-6 बरस बड़ बढ़िआँ देखलकै, तकर बाद कम देखऽ लगलै। तकर बाद चेक चाक करेलियै तऽ कहलकै से बोलो अभी ऑपरेशन नहि होइत, बोलो नहि होइवला भेलै तऽ घरे आनिके राखि देलियै। शुक्र दिन गेलै ट्यूशन पर तऽ चेक केलकै तऽ कहलकै होतै ऑपरेशन। तऽ बौआके लऽ के एली तऽ ऑपरेशन भऽ गेलै, तऽ हमर बौआ बड़ बढ़िआँ देखै है। गत शुक्र दिन देउरी परवाहा में तेज कोयली आ रुइत फाउंडेशन तथा श्री जानकी आँखा अस्पताल के संयुक्त आयोजना में भेल निःशुल्क आँखि इलाज शिविर के क्रम में उ बचिया सब बरामद भेल छल। उ बचिया सब आ हुनका में मोतिया बिंदु बरामद भेल छल। हुनका सबके अस्पताल जनकपुर धाम में बजा कऽ निःशुल्क शल्यक्रिया कऽ देलक अछि। अस्पताल के medical director doctor Ashish Bohra उ बचिया सब जेहने बहुतो बाल बच्चा बिना इलाज कष्टकर जीवन बिताबऽ बाध्य भऽ रहल होबऽ सकबाक कहैत मोतिया बिंदु रोग प्रति सचेत भऽ कऽ समय में इलाज कराबऽ सब केओ के आग्रह करै छथि। केसमा पनि त्यस्तै थियो, ऊ धेरै उमेर भइसक्यो तर ऊ अपरेसन नगराए भएर भित्रको नसा पनि कमजोर भएको छ, तर त्यही पनि उसलाई चाहिँ अहिले आज अपरेसन गरेपछि जसरी उसले अब आँखा खुल्यो, उसको उसले अब आफ्नै हिसाबले आफ्नो मान्छे आमालाई पनि चिन्न सफल भयो। त्यस्तै गरी रञ्जिता जस्तो धेरै मान्छेहरू बच्चाहरू चाहिँ नि ग्रामीण भेगमा लुकेर बसेका छन्, थाहा नभएर यो अवेरनेसको कमीले गर्दाखेरि चाहिँ नि हो। यस्तै बिरामीहरूलाई चाहिँ हाम्रो यो फाउन्डेसन अहिले रेड क्रस आँखा अस्पतालबाट हामीले र तेज कोली एन्ड रुइत फाउन्डेसनको सहयोगले चाहिँ नि यस्तो शिविरहरू गरिराखेका छौँ र त्यस्तो बिरामीहरूलाई सफल शल्यक्रिया गरेर हामी अगाडि बढिराखेका छौँ र हाम्रो त्यही चाहना छ कि यसरी कोही पनि पछाडि नपरोस्। सोमदिन उ बचिया सबके पट्टी खोलऽ के क्रम में अस्पताल के नेत्र अधिकृत रुदल प्रसाद शाह गाम घर में और समेत जागरूकता के अभाव के कारण अस्पताल पहुंच नहीं सकल बीमार सब भेल होबऽ सकबा कहैत आँखि नहीं देखऽ वाला व्यक्ति के तुरंत अस्पताल पहुंचाबऽ सब केओ के आग्रह कयलनि। अस्पताल एकरा जे है से ऑपरेशन नहीं केलकै, लेकिन शिविर में भेटलाके बाद ओहि शिविर में हमर अध्यक्ष जी सभापति जी अस्पताल के स्वयं गेल छलाह, हम गेल छली तऽ कहलकै नहीं इनका लऽ चलू अस्पताल में। डॉक्टर साहब सबके प्रयास से ऑपरेशन करा देलाके बाद देखे है, अगर देख लेतै तऽ ई बच्चाके जे भविष्य चेंज भऽ जेतै, एकर जे लाइफ स्टाइल छै से सब चेंज भऽ जेतै। तऽ एहने बच्चा अहूँ सबके गाम घरमे भऽ सकैए जे नहि देखैत हेतै, जकर आँखि कमजोर हेतै, ओकर हाव भाव चलनाइ से अहाँ सब पहचानि सकै छी शायद एकर आँखि कमजोर छै कि तेनाहिते अगर कोइ ओहन हेतै तऽ ओहि आदमीके अपने आँखा अस्पताल पठा देबै। पैसा नहि के बात कोनो नहि, अगर फ्री करब तऽ अस्पताल जेना ओकरा जे है से दवाइ फ्री, चश्मा फ्री, ऑपरेशन फ्री, सब कुछ फ्री कऽ के हमसब ओकरा देखा सकै छी। जानकी आँखा अस्पताल व्यवस्थापन समितिक सभापति समाजसेवी गंगाराम यादव शरीर के सबसँ महत्वपूर्ण अंग आँखे भेल कहैत ओहि प्रति सब केओ सचेत होबय पड़बाक धारणा रखलनि। मोतियाको कारणले त्यो मान्छेहरू घरमा अन्धेरामा नबसोस्, उनीहरूको आँखा राम्रो होस्। जसरी जे जहाँ सहयोग गर्नुपर्छ हामी आँखा अस्पतालको, रेड क्रस आँखा अस्पतालको तर्फबाट हामी इलाज गराउँछौँ। वास्तविकमा दुनियाँमा सबैभन्दा महत्त्वपूर्ण अङ्ग आँख हो। जति अङ्गहरू छ त्यसमा सबैभन्दा महत्त्वपूर्ण आँखै हो। अनि आँख छैन भने केही छैन। अब खाना खानुको बेलामा भात खाइरहेछ, रोटी खाइरहेछ, त्योसँग पिलुवा हो कि झिङ्गा हो कि लामो खुट्टा हो के हो केही थाहा हुन्थेन। कुनै मान्छे अब लामो अगाडिमा आएको छ कि लुगा लगाएर छ कि के कस्तो हो दुनियाँ केही देख्दैन। त्यसैले आँखा भने सबैभन्दा महत्त्वपूर्ण अङ्ग हो। समाजसेवी यादव कोनो गरीब दुखिया के घर में आँखि नहि देखयवला बाल बच्चा आ पारिवारिक कोनो सदस्य अछि तऽ एक बेर अस्पताल में आबि कऽ परीक्षण कराबऽ आग्रह कयलनि। शुक्र दिन प्रवाहा में संचालन कयल गेल शिविर में 149 गोटे अपन आँखि के इलाज करौने छल, जाहिमे सँ 79 गोटे में मोतियाबिंदु रोग देखल गेल छल आ वही शिविर में इलाज के क्रम में ओ दुनू बचिया समेत भेटल छल। 10 वर्षीय लक्ष्मीनिया मंडल के किछु वर्ष आगू एकटा आँखि में चोट लागल छल, वही संगे मोतियाबिंदु समेत भऽ गेल छल, मुदा उपचार नहि करबैत छली। तहिना रंजीता मोतियाबिंदु के कारण करीब 10 वर्ष सँ अन्हार जीवन बिताबऽ बाध्य भेल छली। अपन टेलीविजन ब्यूरो, जनकपुर धाम।